नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। पिछला एक सप्ताह में बिहार में मानसून एक्टिव अछि। कतेको जिला में रुकि रुकि कऽ बरखा भऽ रहल अछि। आइ पटना, शेखपुरा, कटिहार, मोतिहारी, अररिया, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, छपरा आ जमुई में भोरे भोरे बारिश भेल। कटिहार में शुक्र दिन देर राति 12 बजे के बाद से भोरे 4:30 बजे धरि जमि कऽ बरखा भेल। शनि दिन भोरे सेहो कनी मनी बरखा भेल। मोतिहारी में शनि दिन भोरे से मूसलाधार बरखा भऽ रहल अछि। भेटल जानकारी के अनुसार मौसम विभाग बिहारक 31 जिला में बारिश हेबाक संभावना जतेने अछि। 4 जिला पूर्वी, पश्चिमी चंपारण, कैमूर आ भभुआ में भारी बरखाक येलो अलर्ट जारी कयल गेल अछि। ओतहि 27 जिला में मध्यम दर्जाक बरखा संगे आकाशीय बिजली अलर्ट कयल गेल अछि। बिहार में एहि बरख मानसून कमजोर रहल अछि। तकर बाद प्रदेश में आइ काल्हि बरखाक गतिविधि लगातार बनल अछि। मुदा बरखाक संगे बादलक आवाजाही आ नमी प्रवाह चलते उमस स्थिति बनल अछि। मौसम विभागक अनुसार मानसून द्रोण रेखा जैसलमेर, जमशेदपुर, दीघा सँ भऽ कऽ पूर्व दक्षिणी दिस उत्तर पूर्व बंगालक खाड़ी दिस समुद्र तल सँ औसतन 2 किलोमीटर ऊपर धरि प्रवाही अछि, जाहि कारण सँ अगिला किछु दिन धरि प्रदेश में बरखा गतिविधि बनल रहत। बिहार में एहि बरख बरखा कमी भेल, जाहि कारण किसान सभक चिंता बढ़ल अछि। यदि सितंबरक महीना में सेहो बरखा नहि भेल तऽ धानक फसल बर्बाद भऽ जायत। एहि बरख मानसून विभाग खरीफ सीजनक शुरुआत में सामान्य बरखाक भविष्यवाणी केने छलाह, मुदा राज्य में 7 सितंबर धरि 609.1 मिलीमीटर बरखा दर्ज कयल गेल, जे अनुमान से 27% कम छल। बिहारक किसान 99% अपन जमीन पर धानक रोपाई केने छथि। एहि बेर 90 लाख मैट्रिक धानक उत्पादनक लक्ष्य राखल गेल छल। यदि सितंबरक महीनाक अंत धरि नीक बरखा नहि भेल तऽ ई लक्ष्य पूरा नहि हैत। मौसम विभाग प्रदेशक 27 जिला में मध्य दर्जक बरखाक संभावना जतेने अछि, जाहिमे पटना, गया, नवादा, शेखपुरा, वैशाली, बेगूसराय, समस्तीपुर, लखीसराय, जमुई, बांका, मुंगेर, खगड़िया, मुजफ्फरपुर, दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, शिवहर समेत अन्य जिला शामिल अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा वाचन सहयोग करल चित विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।